जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। बिहारमे पंचायत चुनाव जे छै से 20 सितम्बरसँ लऽ कऽ शुरू भेल अछि आओर एखन लगातार फेज वाइज अलग अलग ब्लॉकमे बहुत शान्तिपूर्ण तरीकासँ जे छै से ई पंचायत चुनाव पूरा भऽ रहल अछि। आओर आइ हम अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी बिस्फी ब्लॉकसँ। बिस्फी ब्लॉकपर छी हमसब आओर एखन नामाङ्कनके जे प्रक्रिया छै, 24 तारीख छी आओर आइ एतुका मने 12 दिसम्बरके जे चुनाव हैत अन्तिम फेजमे, तकर आइ नामाङ्कनके अन्तिम तिथि छै। आओर एतऽ तरह तरहके जे अलग अलग गाँव पञ्चायतसँ जे कैंडिडेट सब आयल छथि अपन नामाङ्कन करबऽ लए, कोशिश करब हुनको सबसँ बात करी आओर पुछियनि जे कोन तरहके अपन बात लऽ कऽ ओसब एखन अपन दर्ज करा रहल छथि। एतऽ नामाङ्कन करबऽ अयलथि हँ, चाहे ओ मुखिया पदसँ होइ या अलग अलग पदके नामाङ्कन भऽ रहल छै, तऽ हुनको सबसँ बात करब। आओर देख रहल छियै जे जाहि तरहक भीड़ छै अपने सब प्राङ्गण ई ब्लॉकपर देख रहल छियै जे अलग अलग पञ्चायतसँ लोकसब आयल छथि नामाङ्कन करबऽ लए आओर भीड़ एतऽ अहाँ सबके नजर आबि रहल हैत। आओर बहुत नीक तरीकासँ जे छै शान्तिपूर्ण तरीकासँ 11 फेजमे अलग अलग पञ्चायतमे बिहारके पञ्चायत चुनाव जे छै से पूरा करायल जा रहल अछि। आओर लगभग जे छै से 29 तारीख, आइ 24 तारीख छियै, आइ आठम फेजके इलेक्शन छै आओर ताहिके बाद 29 तारीखके जे छै नवम फेजके इलेक्शन छै। आओर लगातार जे छै दिसम्बर 12 दिसम्बर तक 11 फेजमे ई चुनाव पूरा हैत। आओर चलब हम कैंडिडेट सबसँ कोशिश करै छी सेहो बात करऽके। जनता कैसा हो? हमसब बिस्फी ब्लॉके पर छी और एखन एकटा कैंडिडेट हमरा संगे छथि। परसौनी उत्तरीसँ मुखिया पदके उम्मीदवार रिंकू देवी हमरा सब संगे छथि। हुनकासँ बात करब और जानऽके कोशिश करब जे कोन विजन लऽ कऽ ओ पंचायत चुनावमे जे छै मुखिया पदसँ अपन उम्मीदवारी दर्ज करा रहल छथि। मिथिला मिररमे अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। हम सबसँ पहिले मिथिला मिररके ललित जीके पूरा टीमके धन्यवाद दै छियनि जे हमरा लेल अपन टाइम निकालला है आओर हमर आवाज जनता तक पहुँचेता। एकटा सवाल अहाँसँ, परसौनी उत्तरीसँ अहाँ मुखिया पद लए उम्मीदवारी अपन दर्ज करा रहल छी आओर महिला सीट छै आओर महिला उम्मीदवार छी अहाँ, तऽ की हमसब एहि चीजके आशा कऽ सकै छियै जे परसौनी उत्तरीमे अगर परसौनी उत्तरीके जनता, पञ्चायतके जनता अहाँके मौका दै छथि तऽ ओतऽ कमसँ कम जे छै से शौच मुक्त बनतै ओ पञ्चायत आओर ओतऽ जे महिला सबके जे तरहक दिक्कत होइ छनि, कियाकि हमसब ई रोज जाइ आबै छी तऽ देखै छियै जे गाड़ी जाइ छै तऽ लोकके, महिला सबके उठऽ पड़ै छनि, फेर बैसऽ पड़ै छनि। ई बहुत खराब लगैए अपना आपमे। तऽ एकर आशा कयल जा सकैए जे अहाँ मुखिया बनै छी तऽ कमसँ कम अहाँके पञ्चायत शौच मुक्त हैत? जी जी बिल्कुल। सबसँ पहिले तऽ हम अपना पञ्चायतवासीके बहुत बहुत धन्यवाद दै छियनि, आभार प्रकट करै छियनि जे अपन बहुमूल्य समय निकालि कऽ हमरा आशीर्वाद देबऽ लए हमरा साथ एतऽ तक अयला हँ। आओर अपने जे हमरासँ सवाल केलहुँ हँ, हमर पूरा कोशिश रहत जे हमर पञ्चायत शौच मुक्त हुए, शिक्षित हुए आओर सुन्दर पञ्चायत बनय। एकटा आओर सवाल, हमसब बहुत रास पञ्चायतमे जा रहल छी आओर हरमे लगभग ई सुनऽ लए भेटैत अछि जे चाहे ओ प्रधानमंत्री आवास योजना होइ या शौचालय, पहिले हुनका सबके घूस चाहियनि कोनो भी जनप्रतिनिधिके 2000 टाका शौचालयमे, प्रधानमंत्री आवास योजनामे 20,000 30,000 टाका, तहने जे छै ओहि गरीब तबकाके जिनका सबसँ बेसी जरूरत छनि तिनका पाइ भेटै छनि। तऽ की मतलब अहाँ बनबै तऽ ई भ्रष्टाचार मुक्त रहतै अहाँके पञ्चायत या घूस लेल जेतै तखनो? सबसँ पहिल बात जे ई जे अथी छै, सेवा छै, ई हमरा खूनमे अछि। अहाँ सबके पता हैत जे हम जहियासँ अपन होश सम्हारलहुँ, हम अपना पप्पाके देखैत एलियनि हँ जे हमेशा सेवाके भावसँ सब केलखिन हँ आओर हुनके देखिकऽ हम ई सीखिकऽ हमरो इच्छा जे भेल जे हम बेसी तऽ नहि, लेकिन अपन पञ्चायतक सेवा कऽ सकी। तैँ हमर कोशिश रहत जे हमर पञ्चायतमे भ्रष्टाचार मुक्त भऽ जाय। बाँकी मौका देलाके बाद अहाँ सबके देखऽ लए भेटत। नम्बर 1 पर हमर पञ्चायत आबय, ई हमर हमेशा कोशिश रहत। जँ मौका भेटैए, हमर जनता हमरा दै छथि मौका, तऽ हम कोशिश रहतै हमर जे हम हिनका सबके से निराश नहि करबनि। तऽ ई छथि रिंकू देवी। हालाँकि मुखिया नहि छलीह है जे हिनकासँ आओर हिसाब किताब लेल जाय, बस हिनकासँ पूछे सकै छियनि कि अगर जनता हिनका मौका दै छनि तऽ ई कोन तरहक पंचायत बनेती, भ्रष्टाचार मुक्त पंचायत, शौच मुक्त पंचायत या फेर ओहिना जहिना हमरा सबके हर पंचायतमे सुनऽ लए भेटैए जे 2000 टाका घूस आओर फेर महिला सबके जाहि तरहके दिक्कत हमसब अपने पर्सनली देख रहल छी, जाइ छी कोनो पंचायत तऽ महिला सबके रोडपर सँ उठऽ पड़ै छनि, साँझ बेरके बहुत शर्म लागैत रहैए जे अगर 5 साल 10 सालके कार्यकाल कार्यकालमे कोनो भी जनप्रतिनिधि, मुखिया होइत, पंचायत समिति होइत या जिला पार्षद, अगर एहि सब बात पर ध्यान नहि दऽ सकै छथि तऽ फेर कोन बातके जनप्रतिनिधि। तऽ चलू, फेर कोनो आओर कैंडिडेट सङ्गे हमसब आगू बात करै छी। बिस्फी ब्लॉक छै, एखन नामांकन चलि रहल छै आओर अंतिम दिन छै, नामांकनके तिथि अंतिम दिन छै ई। आओर बनल रहू मिथिला मिरर संग, अहिना रोज अलग अलग अपडेट जे छै से अहाँ सब तक पहुँचाबैत रहब। हमारा मुखिया कैसा हो, हमारा मुखिया कैसा हो, हमारा मुखिया कैसा हो।